आरोप जहां तक महिला लगेलखिन हँ, आरोप लगा रहलखिन जे हमरा छाती पकड़ कऽ हमरा मंगलसूत्र छीन लेलक हँ। और हुनकर पति सेहो आरोप लगेने है 20,000 रुपया छीने के आरोप सेहो लागल गेलै। बिना भास के हमको रेलवे द्वारा भी हमको 4-5 थप्पड़ हमको घींच के मारा। तब वो बोलते हैं, कहते कि हमारे हमको मारते हैं डायरेक्ट सीधा रेलवे द्वारा भी ऐसे हाथ पकड़ लिया टिकी, ऐसे हाथ पकड़ टिकी, ऐसे पकड़ के घींच दिया। रेलवे द्वारा भी सभी टिकी यात्रियों के कहने चाहते हैं, केंद्र सरकार को कहने चाहते हैं हम। नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम छी रवि कौशल उपस्थित छी। अहाँ सबके बीच अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी में रेलवे स्टेशन पर छी और लगातार अहाँके एगो फुटेज देखाई देता जे कि वाणिज्य विभाग जे रेलवे स्टेशन पर छै, लगातार एकरा तोड़ल फोड़ल गेलै। तोड़ल फोड़ल किया गेलै इहो अहाँके बता दी जे एतुक्का जे छै एकटा यात्री यात्रा करऽ लेल मगरौनी से आबै छथिन और मगरौनी से आबऽ के लेल स्टेशन पर आबै छथि। टीटी जे छनि लखन कुमार राय जे टीटी अइ, हुनका द्वारा ओकरा रोकल जाइ छै और कहीं ना कहीं ओकरा से टीटी के टिकट के मांग करै छनि, लेकिन हुनका पास टिकट नहि रहै छनि। एहि पर हुनका जे छनि आरोप जहां तक महिला लगेलखिन हँ, आरोप लगा रहलखिन जे हमरा छाती पकड़ कऽ हमरा मंगलसूत्र छीन लेलक हँ। और हुनकर पति सेहो आरोप लगेने है 20,000 रुपया छीने के आरोप सेहो लागल गेलै। अहाँके बता दी जे बहुत दिन से हमसब देख रहल छी मधुबनी से कहीं भी सफर करै छी ट्रेन के जरिए तऽ मनमाना जे छै टीटी हमेशा करै छै और कहीं ना कहीं अगर अहाँके टीटी टिकट नहि यऽ तऽ टीटी अहाँके चालान काटि देत और कहीं ना कहीं मनमाना वसूली सेहो करै छथि। कभी कभी मारपीट के आरोप एहन एहन जे छै टीटी के द्वारा हमेशा सुनऽ के भेटैत रहैया। और अहाँ सबके बता दी जे ई मधुबनी के वाणिज्य स्टेशन के जे वाणिज्य विभाग जे छै एकदम जे स्थानीय जे भी लोक ट्रेन पकड़ऽ लेल स्टेशन पर आबै छथि हुनका द्वारा जे छै वाणिज्य विभाग के तोड़ल गेलैया, जाहिमे कि रेलवे प्रशासन सीसीटीवी आधार पर ओहो पता लगा रहल छथि के आरोपी छथि, आखिर किनका द्वारा तोड़ल फोड़ल गेलै। विशेष बात करब महिला से और हुनकर पति से जे कि मामला की छै और ज्यादा चले जाओ अंदर, एकदम बढ़िया से है। हम रेलवे विभाग में हम बोलना चाहते हैं कि जी हम पानी लेने आए, वो मैं हम अपना मम्मी को खोजने आए। अब टीटी क्या बोला है, तुम्हारे पास टिकट है? बोले सर अभी हम जयनगर जाने वाले हैं। तब बोला टिकट दिखा। हम सर बोले सर हम टिकट नहीं कटाए। बिना भास के हमको रेलवे द्वारा भी हमको 4-5 थप्पड़ हमको घींच के मारा। तब वो बोलते हैं, कहते कि हमारे हमको मारते हैं, क्यों मारते हैं, क्यों मारते हैं, बार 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 सब जवाब ऊपर जवाब देते हैं, टीकी हमला पर हमला करते हैं। ये हम चाहते हैं, रेलवे द्वारा भी चाहते हैं कि टीकी द्वारा भी पहले कानून होता है, उनका कानून नहीं है। सारे पहले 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 बात समझने का काम करिए, तब भी रेलवे द्वारा भी काम करने। हमको बोला टिकट दिखाने, हम बोले सर टिकट नहीं कटवाए, अभी हम चढ़ेंगे ट्रेन में तब न टिकट कटवाएंगे, तब न कटवाएंगे टिकट। हम अपने मम्मी के खोजने आए हैं, मम्मी के खोजने आए तो मम्मी मेरा मिल गया, तो मिल गया तो हम तो मारा बिना भाग के 4-5 बार। तब हम बोले, तब उसको हम छेड़ के भागे। तो हम अपना परिवार के बुलाए हैं, मेरा परिवार को हमको, मेरा परिवार को साथे मेरा, मेरा परिवार समझाता है टिकी को कि क्यों मारे, क्यों मारे रेलवे द्वारा भी, क्यों मारे हैं, क्यों मारे हैं रेलवे द्वारा भी, क्यों मारे हैं। और ले, और क्या मेरा कन्या के क्या करा है, डायरेक्ट सीधा रेलवे द्वारा भी ऐसे हाथ पकड़ लिया टिकी, ऐसे हाथ पकड़ टिकी, ऐसे पकड़ के घींच दिया। रेलवे द्वारा भी सभी टिकी यात्रियों के कहने चाहते हैं, केंद्र सरकार को कहने चाहते हैं हम, केंद्र सरकार को कहेंगे सारी टिकी को पहले समझाने का काम करिए कि सारी महिला पर अत्याचार नहीं करिए, बिहार में गुंडागिरी नहीं करिए। हम इतने चाहने चाहते तुम्हारा क्या हैं। नाम है जी? मेरा नाम सूरज है, लगन पार्टी दरभंगा, मिथिलांचल का काम करते हैं, ब्याह शादी का काम करते हैं। और मेरे परिवार को अत्याचार करना है मेरा। क्या नाम है तुम्हारी वाइफ का? मेरा भी वाइफ का नाम पूजा देवी है और दरभंगा घर है, हार्ट हॉस्पिटल मधुबनी क्षेत्र में घर है। हमें हम मेरा मांग पूरी है। टीकी को बुलाइए, मेरा परिवार के मारा है, मंगलसूत्र छीना है। और ज्यादा से ज्यादा अहूँ से आग्रह करब जे वीडियो के शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।